अपन मनोरंजन, स्वस्थ मनोरंजन, स्वच्छ मनोरंजन। ई कथा काल्पनिक अछि। कोनो जीवित वा मृत व्यक्ति सँ कोनो संबंध नहि अछि। कथा के उद्देश्य केवल मनोरंजन अछि। The story is fictional. It has nothing to do with any person living or dead. This story is only for entertain. दारू पी के डोलेगा कौन हमरा रोकेगा, दारू पी के डोलेगा के हमको रोकेगा, दारू पी के डोलेगा के हमरा रोकेगा। अरे बा, अरे बा, हे के छिया रास्ता पर ठहरे रे, हे के छियो बीच रास्ता पर से हट जो, हम बड़ खराब लोग छी, एहि दारू में मिला के पी जेबो रे। लगैया तू एना नहीं सोच हमे, ई पियर पियर आंगी पहन के बड़ काबिल बनै छै रे। अखने तोरा हम बाप से भेंट करा दै छियो, हैया देखी हमर पावर। ए अब तोरा के बचबै छौ हमरा से, से देखी हे देखी तोरा ये देलक, लेकिन छोड़बौ नहि तोरा। तोरा जे बड़ ताकत के दाबी छौ तो आइ हमरा से भिड़ंत भेल छौ रे। ये देखी तोरा हम नशा उतार दै छियो, भरि पेट दारू पी लेलहुँ आ रास्ता पर ठाढ़ भऽ कऽ साहबी करै छै, एखने सबटा साहबी झाड़ि दै छियो, तुरंत उतार दै छियो सबटा दारू के नशा। ये ये हेल अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, मारि देलक, हड्डी तोड़ि देलक। बुझाइया कोनो देवता पितर छै, एना नहि मानतै, गोहार करऽ पड़तै तबे रास्ता पर से हटतै। जय जय दारू देवता, हे हौ दारू देवता, रसता बरसठ रसता छोड़ हमर, नहीं तऽ देब फसका। जय जय दारू देवता। अहिरो बा, ई छौड़ा तऽ की करै छै? बिजली पोल लग ठाढ़ भऽ कऽ विनती करै छै। चलि कऽ पूछै छियै की बात छै। ए हे हे रे फेकना, एहिठाम तू किया नाच करै छै रे? ओ मास्टर प्रमाण प्रमाण। खुश रह, मस्त रह। लगैया ई छौड़ा दारू पी कऽ टिल्ल भेल छै। प्रणामो कहल नहि होइ छै, प्रमाण कहै छै। हे यौ मास्टर देखियौ ने, ई हमरा जाइए ने दैया, बीचे रास्ता पर ठाढ़ भेल छै। कहाँ कोइ ठाढ़ भेल छै रे? एतऽ कहाँ कोइ ठाढ़ छै रे? हैया देखै नहि छियै ई पियरका पियरका याङ्गी वाला। रे एतऽ कहाँ कोइ छै रे? हमरा तऽ कोइ नजर नहि अबैया। यौ मास्टर ई नहि सुझाइया, एते बड़का खाली चश्मा पहिनने छी पामर वाला। रे पगला, दारू पी कऽ टल छें, डोलै छें आ कहै छी रस्ता रोकने या। ई बिजली के पोल छियै, पोल। ई बिजली के पोल छियै तऽ बीच रास्ता पर किया गाड़ि देलकै सरकार? रे ई बिजली पोल बीच रास्ता पर कहाँ गाड़ल छै? ई तऽ पार्क में गाड़ल गेलैया बिजली के नया कनेक्शन दुआरे। यौ मास्टर अहाँ नहि बुझबै, ई बिजली के पोल नहि छियै यौ, ई कोनो देवता भीतर छियै। पटक पटक कऽ देह तोड़ि देलक हमर। देखा तऽ केना पटकै छै, कनि देखिए हमहूँ। हैया देखि लियौ, अहूँके विश्वास भइए जायत। हे अरे बा, अरे बा, अरे बाप रे बा, हमरा पटक देलक आ यहाँ ठिठियाइ छियौ मास्टर। रे उठि कऽ ठाढ़ हो, पहिले उठि कऽ ठाढ़ हो तू। देखलियै कहै छौ ने केना पटक पटक कऽ मारलक हमरा यौ। रे से चाट देबौ ने, सबटा दारू उतारि देबौ। दारू पी लेला हँ आ पोलमे जाकऽ माथा ठोकै छै, कहै छी हमरा पटकैया। तोरा बुझल नहि छौ बिहारमे दारू वर्जित छै? देखी तऽ की लिखल छै एहिपर, मद्यपान वर्जित है। हे की कहलियै मधुपान? मधुपान नहि रे, मद्यपान। देखै नहि छी लिखल छै मद्यपान। हम मूर्ख लोक की जान गेलियै की लिखल छै। हम कोनो पढ़ल लिखल छी? तऽ तू कनियो नहि पढ़लिही रौ? पढ़ने छियै नहि यौ, हमहूँ सरकारीमे पढ़ै छलियै यौ मास्टर। पढ़ाइ न लिखाइ, भरि दिन धुलाइ, हमरो जान खिसिया गेल, छोड़ि देलियै क्लास आ धऽ लेलियै गिलास। अच्छा एकटा बात बता तऽ, भरि दिनमे कते रुपैआके दारू पी जाइ छी तू? यौ हिसाब मिला कऽ थोड़े पियै छियै, ओना 1000 के तऽ पिए जाइत हेबै। 1000 के रौ? हँ यौ, 1000 के। एक दिनमे 1000 के दारू पी जाइ छिही तऽ 30 दिनमे 30,000 के दारू पी गेलही आ एक सालमे 3,60,000 के पी गेलही। एकटा बात कहियौ? कहू ने यौ, कहू ने। तू एक सालमे जते रुपैआके दारू पीलही ये ओते रुपैआमे तऽ एगो कार भऽ जेतो रौ। यौ मास्टर, एकटा बात बताउ, अहाँ दारू पियै छियै यौ? राम राम राम, एहन निषिद्ध काज हम नहि करै छी। जखन अहाँ दारू नहि पियै छियै तऽ अहाँके कार कहाँ यऽ? झटपट ही साइकिल पर भरि दिन रेंगैत रहै छी। तोरा बुझौनाइ तऽ बड़ मुश्किल काज अछि। फोड़ैत रह कपार एहि पोलमे ठोकि ठोकि कऽ। जाय दे हमरा पगला कहीं के। यौ मास्टर, जाइते जाइते हमर एगो समाद लेने जाउ। सरकार के कहबै दारूबंदी के बड़ खेला भेलै, कनि शिक्षा पर सेहो ध्यान दै लए। लोक पढ़ि लिख लेतै ने तऽ ओ नहि तो दारू नहि पीतै यौ। ई छौड़ा दारुओ पियल मे बात बड़ वजनदार कहलक। सोचैवला गप छै।